तऽ जा रहल छी हमहूँ कलश यात्राके लिए। विलम्ब नहि करबै। आ ई अपने गाँवमे पार्वती मैयाके स्थापना भए रहल यऽ नवदुर्गा स्थान डेवढ़मे, और अखन पंडीजी सब मंत्र उच्चारण कऽ रहल यऽ और बहुत नवदुर्गा स्थान पहुँचू, एहिमे भाग लऽ कऽ ई पूजा के सफल बनाउ। हमसब कलश यात्रामे निकलि चुकल छी। अपन ग्राम देवर नवदुर्गा स्थान से हमसब कलश यात्रा में निकलि चुकल छी। आदर्श ग्राम देवर नवदुर्गा स्थान से हमसब कलश शोभा यात्रा में हमसब देखियौ कते आदमी से निकलल छी। पूरा गाम भ्रमण करब ताहिमे एलहुँ हँ पूर्णा दुर्गा स्थान। कलश शोभा यात्रा में बहुत हमसब बहुत से बहुत भीड़ आइ हमसब निकालने छी अपन नवदुर्गा स्थान से। बहुत ही सुंदर कलश यात्रा हमसब लए कऽ आइ निकलल छी नवदुर्गा स्थान से। आइ हमसब पूरा गाँव अपन भ्रमण कए रहल छी कलश यात्रा में। हम सब गोटा बहुत ही मगन से जा रहल छियै कलश यात्रा में। अयो आदर्श ग्राम देवर से कलश यात्रा निकलल छै, हिला देते आइ। आदर्श ग्राम देवर से कलश यात्रा निकलल छै आइ, आइ सबके हिला देते। हम सब कलश यात्रा से एलहुँ फेर पुनः अपने मंदिर पर आबि गेलहुँ। हँ, अखन कलश यात्रा से हम सब एलहुँ फेर नवदुर्गा स्थान आबि गेलहुँ। कलश के पूजा के तैयारी भऽ रहल यऽ, कलश पूजा आरम्भ भऽ गेल यऽ। अब कलश भरि कऽ मैया रानी के दरबार में राखि रहल यऽ। कलश आब एक एकटा रखा रहल यऽ मैया रानी के दरबार में। बेरी सब मंदिर पर तीर्थक्षण भऽ रहल यऽ। तऽ आब कलश यात्रा खत्म भेल। अहूँ सबके देखेलहुँ केहन निकललै आदर्श ग्राम देवट के कलश यात्रा, केहन लगल से जरूर कमेंट करब। ई जे देखै छियै स्टेज बनल, 21 तारीख के रात्रि में अरविंद सिंह के एतऽ प्रोग्राम यऽ, ताहिमे अहाँ सब ज्यादा से ज्यादा संख्या में आउ। ध्वजा आब गड़ा रहल यऽ। हम सब मूर्ति भ्रमण के लिए निकल रहल छी। हम सब मूर्ति भ्रमण में निकल चुकल छी। हम सब त्रिपेक्षण में निकल चुकल छी। त्रिपेक्षण कए कऽ आबि गेलहुँ पुनः फेर अपना मंदिर पर। आरती उतरि रहल छथिन, गणेश भगवान प्रवेश भए रहल यऽ और कार्तिकेय भगवान प्रवेश भए रहल यऽ। पार्वती माता की, पार्वती माता की, पार्वती माता की, पार्वती माता। आइ तऽ मैया रानी के तिरपेक्षणे भेलै तऽ भीड़ देखियौ, जहिया स्थापना रहतै तऽ कते भीड़ रहतै। आजुक वीडियो एतै सम्पन्न करै छी। सुबह से लए कऽ शाम तक देखेलहुँ, तिरपेक्षण से लए कऽ कलश यात्रा तक देखेलहुँ। हँ, लगातार एखन हमर वीडियो आबैत रहतै अहाँ सबके।